देखियौ आइ हम अपन फेवरेट एकटा सब्जी बनबै छियै। एकरा ओना तऽ हम नकली मछली कहै छियै, लेकिन ई शुद्ध शाकाहारी खाना छियै, शुद्ध शाकाहारी भोजन। आओर ई सब्जी बनै छै बेसनके। देखियौ एहिमे हम 1-2 गिलास बेसन देलियै हन, तऽ 4 गिलास पानिके पहिने गरम कऽ लेलियै। आ 4 गिलास पानिके गरम कऽ कऽ ओहिमे निमक, हल्दी, लहसुन सब मसाला दऽ कऽ आ बेसन दऽ देलाके बाद एहन कऽ कनि एहिके सानि दियौ, एनाके ई सना जाइ छै ने। ओहिके बाद एहिके सीठ भऽ गेलै, पानि सब जहन सूखि गेलै तऽ आब एहिके एकटा थारीमे तेल लगाकऽ से एहिके पसारबै। देखियौ एना कऽ एहि थालीमे तेल दऽ देलियै हन, एकरा सुन्दरसँ एहिके एना कऽ मिला देबै। आ ओहिके बाद एहिमे ई बेसन जे छै सनलाहा से एहिमे उझलबै आ तखन ओहिके काटि कऽ बनबै छियै, देखाबै छी। एना कऽ कऽ एहिके सबके पसारि देबै। देखियौ एना कऽ पसारि देलियै हन सबटा थारीमे खूब सुन्दरसँ। ई बेसनके जे एहिमे बनेलियै से लोहियामे से निकालि कऽ एहिमे पसारि देलियै। आब ई सुन्दरसँ ठण्डा भऽ जेतै जहन, तहन एहिके कटबै आ काटि कऽ तरबै, तहन सब्जी बनेबै। तऽ देखाबै छी आगू। देखियौ चक्कूसँ एना कऽ काटि देलियै हन सबटाके, या चक्कूसँ एहिके कटलियै हन। आ तेल लगेने छलियै तऽ ओहिना बड़ सुन्दर निकलि जाइ छै। आ हैया तेल देने छियै, एहिके खूब सुन्दरसँ लाल कऽ तरि देबै। गरम भऽ गेल छै आ नमरे नमरे कटै छियै, किया तऽ कनि 2 गो पीस रहल आ नमरो नमरो रहल तऽ खाइमे। एहिमे तऽ बुझले यऽ पानिएमे लहसुन, अदरक, निमक सब मसाला कनि कनि दऽ देने छियै। आ तहन एहिके सुन्दरसँ हैया तरि लेबै। एकर नाम तऽ सब्जीके नाम तऽ बड़ छियै शुद्ध शाकाहारी, लेकिन एकर नाम छियै नकली मछली, बुझलियै। हमर बच्चा सबके सब्जी बहुत पसन्द छै, तऽ बस कहियो कालके अपनो हाथके बना लै छियै। ओना भोजन तऽ बच्चा सब हमर अपना नहिए बनबऽ दै छै, अपने बनबै छै। आओर कहियो कऽ एहन चीज अगर बनेलहुँ आओर वीडियो बनबैके मोन भेल अहाँ सब लए तऽ वीडियो बना लै छियै, बच्चा सब लए भोजनो बना दै छियै, सरप्राइजो भऽ जाइ छै जे हाँ चलो मम्मी आज ये बनाई है। देखियौ एहन कऽ तरि रहल छियै एकरा, बड़ सुन्दर लाले लाले कऽ कऽ तरबै। एखन नहि भेलै हन, ई उल्टै पुल्टैमे कोनो दिक्कत नहि होइ छै, एहि दुआरे जे एहिमे तेल कनि देलो रहै छै ने, थारिएमे लगा कऽ जे केने रहै छियै। देखबै छी आगू। देखियौ एहन कऽ कऽ तरलियै हन, एहन कऽ कऽ एहिसँ लोहियामे सँ निकालि लेलियै हन। नमरे नमरे छै कच्चा आ बड़ सुन्दर मोटगर मोटगर छै। ओना ओ छुच्छो खाइमे नीक लगै छै, लेकिन एकर सब्जी बनेबै। एक घानी भेलै हन आ देखियौ दोसर घानी दऽ रहल छियै। एहिना कऽ कऽ सबटा तरि लेबै सुन्दर। देखा रहल छी आगू केना बनतै से। देखियौ बहुत ज्यादा लाल करैके काज नहि छै, एहन भऽ गेलै ने एकदमसँ कनि एकदमसँ भुजायल टाइपके। तऽ बस एकरा सबके धीरे धीरे निकालि देबै। बेसन छियै, बहुत लाल केलासँ झूर कऽ देलासँ ओहो नहि बढ़िआँ होइ छै, ताहि दुआरे एहने हम देखा दै छी। उल्टा पुल्टा कऽ करकर जकाँ कनि भऽ जायत। आब ईसब कनि करकर जकाँ भेल छै, आब एकरा निकालैवला भऽ गेल छै, बुझलियै। बस 2 बेर 4 बेर उल्टा पुल्टा देबै, ताहिके बाद ईसब निकालैवला भऽ जाइ छै। आँच तेजे रखै छियै, स्लो नहि करै छियै। आब सबके निकालि दै छियै। आ अहूँके अगर छूछ खाइके यऽ ने तऽ बहुत टेस्टी लगै छै, से किया तऽ सब मसाला तऽ एहिमे देले रहै छै, निमक, हल्दी, लहसुन, अदरक, हरी मिर्ची सब चीज एहिमे देल रहै छै, पेस्ट वगैरह। तऽ एहिके कनि खूब झूर कऽ से 5 गोके बना दै छियै ओहिना खाइ लए बच्चा सबके। तऽ एहिके कनि लाल करबै, एहिके लाल कऽ देबै, किया तऽ सब्जीमे दैवला तऽ कनि कम रहै छै। आओर जे कच्चे ओहिना खाइके तरलाहावला अगर खायब ने, एकरा कनि हैया देखियौ 5 गो छै एहिमे, एकरा खूब कऽ लाल कऽ कऽ तहन जे कुर कुर कऽ खइयौ ने, बहुत स्वादिष्ट लगै छै। देखियौ हैया बड़ सुन्दर सबटा तरा गेलै, एहन कऽ सबटा तरि लेलियै, देखलियै। आ फोरन आब हैया लोहियामे इएह छै जीरा, तेजपात, सूखल मिरचाइ जे सब्जीमे नॉर्मल दै छै, कोनो खास चीज नहि पड़ै छै एहिमे। घरेके यऽ नॉर्मल तेजपात, सूखल मिरचाइ आ हैया ग्रेवी सबटा पीस कऽ एकेठाम अदरक, लहसुन, प्याज, टमाटर जे देबै अहाँ, हरी मिर्ची सब चीज एहिमे पीस लिअ आ पीस कऽ आ हैया ई फोरन जैं कि भऽ गेलै, भए गेल छै, आ ई सबटा एहिमे आब उझैल दियौ। आब एहिमे ग्रेवी तैयार कऽ लेबै। ई सब्जी हमरा बच्चा सबके बड्ड पसन्द छै, सबके, बेटा बेटी सबके पसन्द छै। आ जेकि कनि दिनसँ घरमे सब्जी किछु कम रहल, किछु नहि रहल, किछु ककरो पर, मम्मी ओ वला बना दो। आ नाम तऽ बुझले, एकर नाम तेहन छै, बुझलियै, नकली मछली एहि सब्जीके नाम देने छै हमर धियापुता सब, बच्चा सब। शुद्ध शाकाहारी छियै ई, शुद्ध शुद्ध भोजन छियै ई शुद्धका, लेकिन नाम देने छै नकली मछली। देखियौ, आब एहिमे सब मसाला सङ्गे सङ्गे धऽ देबै एखने। वएह धनी, हरैद, धनी, हरैद पाउडर सब, सब मसाला ओहिमे देबै। देखियौ, ये सब मसाला दऽ रहल छियै। हल्दी दऽ दियौ जते पड़ैके चाही तते हल्दी दऽ देलियै। लाल मिर्ची दऽ दियौ कनि, किएक कनि चटपटा रहै छै तऽ कनि हरियर मिर्चो देने छै पीस कऽ। लाल मिर्ची दऽ देलियै, धनी दऽ दियौ, धनी पाउडर कनि, जते सब्जीमे दै छियै, जे जते मसाला खाइ छी मसलगर तते दऽ देबै। बस भऽ गेलै, एते मसाला सब पड़ि गेलै एहिमे। आब ई जे छै से सङ्गे सङ्गे से एहिके कनि कनि बेसिए दै छियै, किएक तऽ रस पड़तै। आब सङ्गे सङ्गे जे छै सभटाके भुजैत रहियौ, कनि खूब सुन्दरसँ भुजियौ। आ जहन एहिमे कनि छोड़ि देतै, तेल छोड़ऽ लागत कनि जहन, तहन एहिमे पानि देबै। बुझलियै? तऽ ग्रेवी बनि रहल छै, हमरा बच्चा सबके फेवरेट सब्जी बनि रहल छै। फेर ग्रेवी रस देबै तऽ देखबै छी केहन हेतै से। देखियौ, ग्रेवी जे छै ने आब तैयार भऽ गेल। आ एतेक ने अचारके मसाला कनिक दऽ देलियै हँ। कनिक अचारके मसाला दै छियै तऽ ओकर स्वाद आओर बड़ चटपटामे आबि जाइ छै। कनिए लास्टमे आ पानिए दैवला छियै, किया तऽ तेल छोड़ि रहल छै। देखै छियै, भुजा गेल छै। आब एहिमे पानि दै छियै। देखियौ, एते रस देलियै हन आ बड़ सुन्दर होइए। एते रस देलियै हन आ लास्टमे ने हम एगो टमाटरो काटि कऽ दै छियै। एहिसँ की होइ छै ने जे कनि आओर चटपटा भऽ जाइ छै। ठीक छै, एगो टमाटर एहिना टुकड़ा काटि कऽ, नमहर नमहर टुकड़ा काटि कऽ से सब्जीमे, रसवला सब्जीमे लास्टमे दऽ दै छियै। देखियौ, एहि सबसँ की होइ छै। कहियो कऽ अपनो हाथके बच्चा सबके खुआ देल करियौ बना कऽ, कनि पुतोहुओ खुश आओर बच्चो सब खुश। तऽ एकदमसँ खाना बनेनाइ अगर छोड़ि देने छी तैयो एकदमसँ निश्चिन्त नहि भऽ जेबाक चाही। कहियो कहियो जे छै से साउसके, माँके अपना हाथके खाना सेहो बना लेबाक चाही। कोनो फेवरेट डिश जे बच्चा सबके पसन्द हुए, से एहन कोनो डिश। देखियौ, आब ई खौलऽ लगतै ने तखन एहिमे ई देबै। देखियौ, बहुत सारा बनेलियै हन एहि दुआरे जे हमरा बच्चा सबके पसन्द अछि। खौलतै आब, बस भऽ गेलै, कनि आओर खौल जाइ छै तखन देबै। आ एहिके की खासियत छै ने, ई टूटत नहि। एकरा जे एहिमे दऽ कऽ कनि देर पकाइयो दियौ ने तऽ ई टूटै नहि छै, किएक तऽ कनि उबालि देने रहै छियै, कनि कड़कड़ कऽ तरि देने रहै छियै, तऽ ई टूटै नहि छै। देखियौ, ग्रेवी आब कनि भऽ गेल छै तैयार, भए गेल छै लगभग। तऽ आब एहिमे जे छै से ई जे तरलाहा सब छै से सब दऽ दै छियै। आओर ई छुच्छो खाइमे नीक लागै छै, से हम निकालि लेने छी। सबटा एके बेरमे दऽ दियौ। बड्ड सुन्दर ई सब्जी अहाँके कनि देर एहिमे पकतै। आओर पाकि गेलाके बाद लास्टमे कनि गरम मसाला देबै आओर गैसके बन्द करबै आओर कनि देर जे छै से एकरा झाँपि कऽ कनि खौलऽ देबै। आ खौला खौला जेतै तऽ गैस बन्द करबै। ई सब्जी बहुत नीक लगै छै रोटीमे। सब्जी, ई सब्जी रोटीमे, चावलमे, पराठामे, हर चीजमे खा सकै छी। खास कऽ हमरा बच्चा सबके बहुत पसन्द अछि। आओर एहि सब्जीके जे छै से नाम जे छै से हमर बच्चा सब रखने छै। नकली मछली एहि सब्जीके नाम रखने छै हमर बच्चा सब। बुझलियै? बनि गेल छै। आब लास्टमे जे छै से कनि गरम मसाला दऽ देबै, गैस बन्द करबै। आओर एहिके सङ्गे जे छै ज्यादा किछु नहि बनलै हन, चावल बनलै हन। तऽ चावलके सङ्गे आइ ई सब्जीके से खायल जेतै। देखियौ, लास्टमे गरम मसाला दऽ रहल छियै। कनि बेसिएके दऽ दियौ, सुअदगर हेतै। बस, भऽ गेल। देखियौ, ई हमरा घरमे आइ नकली मछली बनल हन, जे बेसनके हम बनेलहुँ हन। अहूँ सब बनायब, नीक लागत तऽ कनि बतायब जे हँ, सब्जी बहुत नीक बनल छलै। ठीक छै, जय मिथिला, जय मैथिली, बाय।